कान पर ताला लगाओ। आज तक एहि दरबार में घूसखोरी नहीं चललै आ नहीं चलते। अहाँ हमरा घूस दऽ के खरीदऽ चाहै छी? एक बेर मालिक अपनो विचार करियो। हमरा दरबार में कोनो विचार नहीं, जे फैसला है सब जनता के सामने है। अहाँ के बेटा लड़की के साथ इज्जत के खिलवाड़ कर गया, अहाँ के बेटा के अपन परिवार बना के अपना घर में रखा पड़े लड़की के, यह हमर फैसला है। मालिक कने के एक बेर विचार करियो जे ई नीच जाति के छै, छोट जाति के छै, हमरो किछु प्रतिष्ठा अछि। खबरदार, छोट जात, छोट जात के साथ इज्जत के खिलवाड़ कर सकी अहाँ के बेटा पंचायत होके, लेकिन छोट जात के इज्जत नहीं छै की? एक बेर मालिक दया करियो। कुछ दया नहीं, हमरो प्रतिष्ठा अहाँ के बेटा खिलवाड़ के लगा के इज्जत के साथ, त अहाँ के एकरा अपन परिवार में पुतोहु बना के रखा पड़त घर में। मुनीम जी, जी मालिक। जाओ सिंदूर लके आओ। भेलौ ने तहन तोरा मोन बढ़िया भेलौ ने? बाप के मुंह काला करली, ई तू ठीक नहीं केले। देख लेबै हम एक बार मालिको के, समय आबऽ दही आ तोरा चले घर से भगा दै छियौ दुनू के। ले भोग। मालिक के देख लेबै अहाँ, देखबै अखने तमाशा। मालिक आवेश में हमरा से गलती बजा गेल, तहन तो हमरा ई कतऽ से अपने पेट भरत से एकरा ज्ञान छै? बउआ खड़ा हुआ। एकरा ज्ञान छै कतऽ से पेट भरतै चोट्टा? खड़ा हो। मालिक माफ करू मालिक, आब मालिक नादान समझ के माफ कर दियौ। कोनो माफी नहीं। एक चांस दऽ दियौ मालिक। कहलहुँ नहीं, कोनो माफी नहीं। हमरो प्रतिष्ठा के एतऽ तऽ डुबाइए देलक। एतऽ एकेटा फैसला होइ छै, गलत के गलत और सही के नहीं सही। नहीं, तोहर तोहर बेटा जे छै उठ, से उठ, बड़का उठ। हीरो छौ। मुनीम जी, केकरो जे छै से इज्जत प्रतिष्ठा लूट एक बेर अहाँ सब माफ कर दियौ नादान बालक। मुनीम जी सिंदूर लाओ। लिअ सिंदूर लिअ मालिक। की हमर देवतुल जनता ग्रामीण सब निर्णय सही लागल? लिअ। मालिक एक बेर दया करियो कोनो बालक दया समझ नहीं। कऽ। सिंदूर ले और माथ में 5 बेर लगा। मालिक एक बेर विचार करियो, नादान बालक छै। चुप रहू कहलहुँ ने। मालिक लगा हमरा ना रे, दिक्कत क्या हो? मालिक हमरा सजा दऽ दिअ। 5 बेर लगा जल्दी। ई ठीक नहि भेल मालिक, ई हमरा लेल अनर्थ भऽ गेल, अनुचित भऽ गेल। खुश रह, आनंद रह। इनको सबके बाबूजी के गोर लागा। तब फेकू जी अहाँ संतुष्ट छियै एहि चीज से? हाँ, हम संतुष्ट छी, लेकिन एकटा हमर प्रश्न। बाजू। जेना हरि बाबू बजला, एतेक बड़ा जघन्य अपराध के बादो हुनका मन से अपराध के शक्ति समाप्त नहीं भेलनि। अच्छा। कहै छथि जे हम प्रतिष्ठित छी, 10 गांव में हमर नाम गाम है, लेकिन कतेक छोट विचार प्रकट केलखिन अपने के सामने निर्णय भेला के अपने द्वारा बात कहै छथिन जे छोट जाति के बच्ची के हम कोना राखब, हमरा लेल जुलुम हो। लेकिन हिनकर बेटा सिंदूर दान दऽ देलखिन एहि बच्ची के। अच्छा। पत्नी बना लेलखिन समग्र समाज के बीच में। अगर एकरा संगे कोनो तरहक बाद में कोई भी दुर्घटना हो तकर जिम्मेदारी अपने हिनका 16 से 32 आना दऽ दियौ, ताकि ठीक छै। हमर बच्ची के कोई तरह आपराधिक कर्म में घसीटल नहीं जाए। अहाँ बचिया के संग कोनो आपराधिक घटना नहीं घटि सकैया, कियाकि आज तक एहि दरबार में जे फैसला भेलैया से उचित फैसला भेलैया। और हरि सिंह जी और जी। दुर्जन सिंह, अहूँ कान खोल के सुन लिया, एहि बचिया के साथ कोनो दुर्व्यवहार नहीं होय के चाही। आइ से ई बुझियो जे अहाँ परिवार के पुतोहु होई। ठीक छै, हम नहीं तो तऽ फेर हमरा से बुरा कोई नहीं है। ठीक छै, हम तऽ मालिक आब ई तीत केलनि कि मीठ केलनि, ई हमर कुपात्र बेटा अछि, हम करब कि ढोल तऽ बजबैए पड़त। एकरा अपना पेट भरैके पावर छै जे ई हमरा बगैर पुछने कतौ कोनो पैर डेग उठा लेलक, एको रत्ती हमरा पुछलक? एखनो तक हिनका बात में बू आबि रहल छै मालिक, ताहि पर कनेक ध्यान देबै। तहन तऽ हमरा गरामे ढोल पड़ि गेल, हमरा बजबऽ पड़त। एहि बूढ़ोमे छै पावर जे हम कमा कऽ खुएबै दुनूके, जेना हमरा मान मर्यादा राखा, लेकिन हमरा एक लोटा हिनका जल से आस नहीं है ने बुआ, हमरा तोरा जल पानी से रोटी से आस है। ठीक छै मुनीम जी। जी मालिक। हम जा रहल छी कतौ मीटिंग में जाके। ठीक छै मालिक। हिनका सबके घर भेज दियौ। चल। जो जो तू सब जे छै ने है से सुखी संपन्न से रही है। नहीं नहीं, मालिको के प्रतिष्ठा सब खुशते छी हम इनकर फैसला से। ने ते जब से हम इंतजार कर रहल छी अभी तक नहीं अयलै। आबि गेलियै। रुपनी है, अहाँ आबि के बैठल छियै? हँ। अच्छा, हम कहलू कि हमर बाबूजी तऽ मालिक में काम करै छै ने, तऽ हमर बाबू अहाँ संगे नहि बियाह करऽ देतै। एहि लए अहाँ अपना बाबूजी के कहियौ ने दोसरा लड़का ढूंढ के बियाह कऽ लेत। नहीं, हम अहीं से शादी करब। हमरा नहीं हम केकरो बियाह से करऽ शादी देतै करब। आ हम नहीं छोड़ के भागब बाबूजी के। हमर बाबूजी के सब गाँव घर में मारते, हम छोड़ के भागि जेबै तऽ अहाँके संगे हम नहीं भागब। अहाँ बाबूजी के कहियो दोसरा बियाह कऽ लेतै, बुझलियै? नहीं, हम अहीं से शादी करब। जब करब तब हम दूसरे से नहीं करब। नहीं। अच्छा, वाह वाह मुंशी जी के बउआ, वाह। की होत? विवाह नहीं करब। नहीं चाचा, हम सब दुनू भाई बहन बतियाइ छियै ने। अरे नहीं, मोछ अहाँके हम मोड़वा देलहुँ तऽ फेर हमर मोछ नहीं। नहीं चाचा, एहन हम सब कोनो बात नहीं करै छियै। बउआ, एहि चाचा के बच्चा नहीं बनो, जहिना हमरा बेटा के उतरी पहिरेलो तहिना दुनू बाप दे के नहीं पहिरायब। चाचा, अहाँ ए, पुछियौ हमहूँ मंत्री संत्री लग बैठल छी, दिल्ली तक हिला देबो, बियाह करऽ पड़तौ। ने। नहीं चाचा, हम सब दुनू भाई बहन छी चाचा। मालिक के दरबार में चलै छी हम। हाँ, पहिले। ठीक करऽ। हमर बाप तऽ मारबो करतै हमरा आब। मालिक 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 मालिक। हैं, फल्ला पर एते रुपैया, ओकरा पर एते रुपैया। मालिक। ओ मुंशी जी, की? मालिक, एगो बपटुकरी बेटी छलै, हमर बेटा बात करै छलै। अच्छा। हँ। भेलै की? हरि सिंह देख लेलकै। की देख लेलकै? भाय बहिन बात करै छै तऽ एहिमे दिक्कत की छै? सएह देखियौ मालिक। जरूर कोनो बात है। एते दिन तऽ अहाँके बेटी नहि छलै, बेटी कतऽ से आबि गेल? वाह वाह मुंशी जी, वाह मालिक मालिक, आइ हम नतमस्तक प्रणाम करऽ चाहै छी। की बात यौ? मालिक, भगवान के घर से लऽ कऽ एहि समाज में मालिक के घर तक में देर छै मालिक, अंधेर नहीं छै। अच्छा, क्लियर बाजू ने, बात की छै? क्लियर केना हम तुरते कहि दियै यौ? कही छियै छनौटा जे छानि दियै गप के, हम आइ उछालि उछालि कऽ कहब। आइ हिनकर नाम छियै मुंशी जी। अच्छा। माने मोन के माया के मालिक, लेकिन तऽ ई डकैत निकलल तखने जखन हमर बात के अहाँ सब मिलकऽ गुलंजा में उड़ा देलियै, मजा लेलहुँ, हमर चुटकी लेलहुँ। केकरो पर ईटा फेंकबै तऽ पत्थर खसल। अपना आँखि से देखलहुँ हेँ हिनका बेटा के। की देखलियै, हमरो तऽ बताओ। से तऽ लाउ, सामने में साबित करै छी, एकटा बचिया संगे सटि कऽ कतऽ चिपकि छौ तोहर कऽ। बेटा? बजा। ठीक है मालिक, हम बजबै छियै छौड़ा के। तेना देखलहुँ हँ तर जल्दी बजा। ऊपर करैत ऊपर में। मालिक, ई ठीक नहीं है। अच्छा हरि सिंह, अहाँ टेंशन नहीं लिया। आज तक एहि दरबार में कोनो गलत फैसला नहीं भेलै है। अगर सही फैसला, सही बात हेतै तऽ फैसला सही हेतै। हम टेंशन केना नहि लेब? जँ अगर दूध के दूध आइ पानि के पानि नहि हेतै अहाँ दरबार में तऽ हमरो मोछ राखि कऽ की फायदा हैत? हम दिल्ली तक जाकऽ हिला देब। एहि दरबार में आज तक दूध आ दूध, पानि के पानि फैसला भेलै है। हमरा वएह आइयो हेतै। हमरा वएह उम्मीद है अहाँसँ। जहिना हमरा बेटा के ढोल बनलहुँ तऽ हिनको गर्दन में महाढोल बान्हि दियौ। मालिक, भैया, छौड़ा एलै। की बात छै? मालिक। लड़की के चलो से बता। रुपनी रहे मालिक, गाँव के। कोन गांव के रूपनी छै? एते दिन तोरा कोनो बहिन नहि छलो, आइ बहिन कतऽ से भऽ गेलो? देख ले, कोनो भी लड़का के गैर लड़की बहिन नहीं भऽ सकैया। जी मालिक। या तो ओकर प्रेमी प्रेम का दुएटा भऽ सकैया, नहीं तो ओकर रखेल भऽ सकैया। नहीं मालिक, एहन कोनो नहीं रहे मालिक, हम सब बैठ खाली बात करै छलियै। की बात करे चलही? कुछो नहीं, वैसा ही खेले धूपे के बात तऽ करै फेर चोरा के किया बात करे चलही ओहि खंडहर में? छलियै। मालिक, हमर गलती भेलै, चोरा के बात केलियै हम। नहीं, तू जरूर किछु छुपबै छै। छुपा नहीं हमरा से, जे छौ से क्लियर बात। तू प्रेम करै छी ओहि लड़का लड़की से? लड़की के बजा सामने। मुनीम जी। जी मालिक। लड़की के बजाओ। बौआ, जंगल में होते चुपचाप चोरा नुका के प्रेम कर दे आ गप कर दे, दिना दृष्टि बाद नहीं जे की चाचा, केला है। नहीं रहे चाचा। चाचा के गवाही नहीं रखी, सच्चाई बोल देता है, केकरो ने बख्शबो हम है या लड़की बचिया इच्छा छौ। छियै। तोहर की इच्छा छौ, शादी करे के एकरा से? बता। नहीं मालिक, हम तू बियाह अखने कहली जे हम भाई बहिन चलो, कोनो गलत बात नहीं कर चली, शादी करे के तोरा से बात केना कर रहलो हन? पूछो ना मालिक, हम भाई बहन माने छियै, पूछो ना मालिक। किछु नहीं सुनबो। तू एकर खिलवाड़ केलही, शादी करऽ पड़तौ तोरा। आइ भाय बहिन किसने चलतौ है बौआ? हम कहि रहल छियौ हल्ला कऽ कऽ सबके, इहो समाज के केकरो मुनीम जी, बेटी छियै। सिंदूर मंगाओ। इहो समाज के केकरो सिंदूरदान बेटी करबाउ छियै। आ घर में जाके पुतोह बना के राखू। मालिक अगर एहन बात है ना, अहाँ बियाह के तो हम कऽ लेबै, हम बराती से बियाह करे मालिक। नहि कोनो नहि, बराती से से नहि, सिस्टम एतऽ बियाह नहि करब, हेतै। बटोहिया दरबार में शादी हेतै। जहिना हमरा बेटा के एतऽ ताबड़तोड़ सजा हमरा देल लेल गेल। सब बराबर, हमरा लेल हरि सिंह सेहो बराबर, मुंशी जी हमर ओहो बराबर, तू जँ आइ फैसला नहि हैत तऽ हम ओना थोड़ी बचब। दुश्मनी करे छै एकरा बेटा के जे बियाह कर लिया तकर दुश्मनी सुधाबै छै हमरा। कोनो दुश्मनी नहीं, लड़की तो झूठे नहीं बच सके। तो फिर मुनीम जी लाओ जल्दी सिंदूर ले। दियौ मुनीम जल्दी जी सिंदूर लगा। पुछियौ मजा केहन होइ छै। जानका भात पर दालि ढारऽ मे कते मजा लगै छै। आ मजा लगै छै। एकटा काम कर। हाँ मालिक। तू बाबू के पहले हॉस्पिटल जाके देखा। ठीक है मालिक। और हरि सिंह, अहाँके हमरा पर भरोसा राखू, जेना अहाँ साथ फैसला भेलै तहिना एकरो फैसला हेतै। अखन परेशानी में छी कनी। हमरा भरोसा खूबे अहाँ पर, ई गौवा समाज तक पूरा देख रहल है। हाँ हाँ एकदम। मरे चाहे छियै लेकिन एहि बचिया के इज्जत से खिलवाड़ नहि हाँ हो। हाँ 100% फैसला हेतै, अहाँ जाउ। ठीक छै, चलै छी हम तो। ठीक छै, जो तू।